छब्बीस जनवरी के चंदा आर देबी कि नहि? देबै, तू जतेक देबी हम ओतेक देबै। की कहै छियै, सरस्वतियो पूजा के हाँ। 26 जनवरी के चंदा ला लै छियै। हाँ। आ दुनू के पैसा ला लेबै आ एगो के जमा करि देबै, एगो के राखि लेबै। ठीक छै, चल ने यार, बाबा हेतै ओन्ने लेतियै पैसा। हाँ, हेतै। दलान मे देखबै। रे बुढ़वा नहि देखाइ छौ रो? चंदा डर से तऽ बेटी अथी नहि भागि गेलो? लगै छै तऽ नहि छियै। या, झोरा रख तो, रख झोरा। रो बुढ़वा नहि भागलो बेटी अथी। बुढ़वा कतौ जाइ छौ तऽ उ लाठी आ ई जूता पहिन कऽ जाइ छौ। मकुआ वाला लाठी कतौ नहि लए कऽ जाइ छै। हेतौ कतौ बाड़ी आरमे नूर चुरायल। यार, बुढ़वा तऽ आलू बाड़ी में छौ, आलू जका गुरगुर घुरे छौ दौने दौन। चल, चंदा वाला पैसा लै छियै सरस्वती पूजा के। देखी। चंदा। आलू बैठ बाबा गेलै। हौ। खुने वाला भए गेलै, लाले ओ लाल आलू बाबा छै। की भेलो रे? चंदा दे सरस्वती पूजा के। हाँ। आ 26 जनवरी के चंदा एके बेर जमा करबै, चंदा दे। तू चंदा लेला खेत में अली? खेत में आलू भेटै छै कि चंदा रे? पैसा दे न तो। पैसा देबो, खेत में पैसा रहै छै? जेबी में है तऽ पैसा दे। जेबी में से पैसा कतऽ से देबो? हे रौ, आलू बैठ गेलै, देखी केहन लाले लाल आलू छै। पहिले आलू खून, बुझली? पहिले पैसा दे। कहिया छियै 26 जनवरी? भैया, ये 2-3 दिन छै। क्या तारीख के छै 26 जनवरी रौ? 26 तारीख के। 26 तारीख के? हाँ। क्या गो दिन बढ़ले रौ? 1, 2, 3, 20, 3, 23, 24, 25, 26। अखन टाइम छौ 5 दिन, बुझली? हाँ, दे न। 5 दिन छै तऽ पहिले जमा करबै तब ने सरस्वती पूजा में चंदा दए कऽ अथी आनतै हो। अरे, तू कथी का चंदा लेबही? सरस्वती 26 जनवरी पूजा। कहै छी, खन सरस्वती पूजा कहै छी, तू कथी का चंदा लेबही रे? सरस्वती पूजा के आ 26 जनवरी के चंदा एके बेर जमा करबै स्कूल में। तऽ से फरिया के कही न। तऽ दे। दे, जल्दी दे। ओझरी लगा के बाजबही तऽ हम बुझबौ। अच्छा, पहिले देब। कै गो टका लिखेने छी? 101। 101? हाँ। दुनू गोटे मिला कऽ? नहि। नहि, एकर 100, हमर 100। सबटा मिला कऽ, दुनू चंदा मिला कऽ, दुनू गोटो मिला के? हाँ। अच्छा, देबो। 100 दे जल्दी। हम गरीब आदमी छियौ, तोरा चंदा देबो? रुक, पहिले आलू खून, बुझली? आलू खून, तब तोरा चंदा देबो। आ जायब हमहूँ प्रसाद आनै लए, हमहूँ जेबै। हाँ, तऽ तऽ पहिले चंदा दे, तब जइया प्रसाद आनै लए। बौआ हे, एना नहि करी। हम अपने जाके चंदा देबै, बुझली? हमरा लग एखन पैसा तैसा नहि छै। आलू खुनबै, आलू बेच के तब पैसा दै लए जेबै, बुझली? आलू नहि खुनबै आ नहि बिकतै तऽ पैसा नहि देबो? कतऽसँ देबो हमरा? दे ने। तो गरीब आदमी छियै, देखै छी खाद वाला के टका नहि देलियै एखन तक। एहि दुआरे चौक चढ़ा नहि जाइ छियै। कहै छै पैसा दे हमर, पैसा दे हमर, टोकि दै छै, बुझली? पैसा दे, जाइ छै चंदा जमा कए देबै। हरो, बुढ़वा तऽ पैसा नहि देतौ। आलू खुनतौ तब बेचतौ, तब देतौ। हमरा दोस्तके डीजे छै, बुझली? हाँ। बुढ़वाके कहि कऽ हाँ। मनाइए ले ने, बुके करवा लेबै, डीजे बुक करवा लेबै। ठीक छै, तऽ पैसो नहि बाबा। की भेलौ रे? हाँ, भैया के जे दोस्त छै ने, हाँ। ओकरा पप्पा लग डीजे छै। तऽ की करबी, नाचे लए जेबही डीजे छै तऽ? नहि हौ, डीजे बुक करबा दह। अरे, तऽ पैसो नहि लगतौ सरस्वती पूजा के। तो बात तऽ ठीके कली। के छियौ रे? तोहर दोस्त के छौ? कहिया तू दोस्त लगा लेलही? कतऽ रौ, आँय? भैया, अकरे से पता कतऽ कहाँ जाके लगा ली। कतऽ लगेने छी दोस्त रे? हमरे स्कूल में छलै ने, ओकरे से। भैया के जे दोस्त छै ने। खुशबू डीजे साउंड छै ने सीनियर में? हाँ। ओकरे छोटका, ओकरे ने डीजे छै ओकर पप्पा के। अखन कथी कहली तू, छोटका? ओकरे जगह डीजे छै ने। हाँ। ओकरे छोटका बेटा से हम दोस्ती लगेने छियै। हाँ, बहुत बढ़िया केले। चलो, हमरा डीजे बुक करवा दिअ। अरे कतऽ से हम टाका देबै रे? ओकरे पप्पा लग डीजे छै, ओकरा ओहो पढ़ै छै हाँ। स्कूल में, तो ओकरे कहिया के तो उ मान जती। अच्छा, हम कहबै तऽ मानि जेतै? हाँ। अच्छा चल, देखल हमरा आरके जेतै। जो बच्चा तू छी, हाँ, हमरा आरके बच्चा छी, कहबै तऽ नहि मानतै। चलो। अच्छा ठीक छै, जो साँझ में हम जाके बात नहि, करबै। अखनी चलो। अखनी चल। अखनी जेबै रे? देखै छी आलू के मूस खोइ देलकै। ए, चलो ने। जो हम मूस के रेम के आबै छियौ, जो। चलो नहि, चलो। हे भगवान, नहि, कते चलो। हरान करबही रौ। चलो। अच्छा चल चल, नहि मानबही, धियो पुतो पोसनाइ जरूरिये छै। हैं, आब छोड़ न रे, जाइ तऽ छियौ। तो चलो न। ले रौ, आलू लेबही? दे। मूस खोदलाबा खोइ आलू देलकै, नहि देखै लेबो। छी। खोदलाबा आलू की करबै? देखियौ। नहि लेबै तऽ चल। सड़ि गेल छै आलू बुढ़वा नहि तऽ। सैध नहि गेल छै रे, सड़ि गेल छै। खोदि खादि कऽ बराबर कए देलकै मूस। आबो ने। रे, आबै छौ रे। चल, केना छै घर रो? ए ना छै, चलो। चल, इएह दुआरे कहैत रहै छियौ, 150 टका जेबीमे रखना जरूरी रहै छै, बुझले? अखन कतऽ जेबै हम? हैं रौ, 150 जे रखने रहितियै तब हमरा ई हालत नहि ने होइतै लोकके द्वार पर। जो। चलो, करवा आब दिहो। चल, कहै छी तोहर दोस्त छियौ तऽ चलै छियै तोरा दोस्त एहिठाम। चलो न, पैसा कटबे करै छै। कतऽ छै पैसा रे? हैया देवी में। रौ, तू स्कूल से एलही, खेबो पीबो केलही आ चलि देलही? हँ। तऽ की भए गेलै, नहि खेलियै तऽ? नहि खेलियै? देखी, मुँह कान झाँपि लै छी रे। ओ बाबा। केश घिचेल। गर्दन टूटि जेतै एना मे तऽ। हँ, गर्दन टूटि हँ। जेतौ। तू एना कऽ कऽ घोचारि देलक। अच्छा चल। चल। कते दूर छौ रे? हैया आबि गेलै, चलो ने। राधा के चक्करवा बैठले के बाबू नहि होइ छै कतौ, हम देखने छियै। इएह रोड भए के एक दिन हमहूँ आयल छलियै रे। कतऽ आयल छलहुँ? ओते मनो नहि छै, भोज खाय लए आयल छलियै लोटा लए के। कतऽ आबि गेलही रौ? हमरा दोस्त के घर लग। इएह छौ तोरा दोस्त के घर? मचान बान्हि के रहै छौ रौ? नहि हो, ई परवा घर छै, हैया छै हमरा दोस्त के घर। अच्छा, ई दुआर दरवाजा ओकरे छियै? हाँ। मोटको साइकिल रखने छै। मोटका साइकिल छै, मोटरसाइकिल छियै। हाँ, मोटर साइकिल छियै। छियै यौ, हमरा दोस्त के बल छियै यौ। हैया छै बैठल। इएह छियै? हम्म। नमस्कार मालिक यौ। नमस्कार नमस्कार, आओ। हाँ, बैठू। आ, कहलियै कुर्सी, बैठू ने कुर्सी पर। ना, भेलै भेलै, बैठू बैठू। आ कहलियै, हाँ। दुनू टा कहलकै की जे अहाँ एहिठाम डीजे रखने छियै? हाँ, रखने छियै। अहाँके एगो छोटका कनकिरबो यऽ? छै। हाँ, तऽ वएह छोड़ा जे छै, ओकरासँ दोष लगा लेलकै। हमरा कहलकै, बाबा हो, चंदा दह सरस्वती पूजा के, और कथी कहने रही रे? 26 जनवरी के। वएह 26 जनवरी के। हम कहलियै, बाबू रे, हम गरीब आदमी छियौ, कतऽसँ चंदा देबह? 101 टका मांगै छै। कहलियै जे बुआ, आलू बेच कऽ देबौ, अखन तऽ कनि टाइमो छै, आ बेच बिकिन कऽ दए दैतियै। नहि मानै छै छौड़ा। कहलकै, बाबा हो, नेने चलऽ, हमरा देखा दिहऽ घर। चंदा जे छै नहि देबह ने, हमरा दोस्तके छै डीजे। की नाम कहने छली रौ? हैं? की नाम कहने छलियै? खुशबू डीजे साउंड। हाँ, वएह। तऽ हम कहलियै, नाम तऽ सुनने छियै, आब के छियै से हमरा ओते ख्याल नहि रहैए बुआ। तऽ ठीकेमे रखने छियै डीजे साउंड सब? रखने छियै। तऽ दोस्त छियै, दोस्ती यारीएमे हाँ। धिया पुताके अहूँ सब तऽ चंदा देबे करबै। देबै ने। हँ, एहिसँ बढ़िआँ हमर विचार छलै कि की? ओ झंडा फड़ा बिला जेतै ने, हाँ। ओहिमे जे छै ने, एगो रेडी दए देबै, एगो बैटरीक दए देबै, साइकिल पर लए कऽ धिया पुता सब गामे गामे इनकलाब के नारा लगा लेतै की? ठीक छै। ई हमर दोस्त छियै कि दुश्मन? पुलिसिन की चोरा लेलियै? ई तऽ अपना बाबा के लऽ कऽ आबि गेल हमरा दुआरि पर। तऽ की बौआ, हमर विचार जे छै कोनो जायज नहि ने छै? हाँ यौ, जायज छै। हाँ? भए जेतै बाजा। हम अपना बौआ से पूछै छियै। किसान कन्हैया। के छी किसान? बौआ के दोस्त। अच्छा, तोरे दोस्त छौ रे? हाँ। या बौआ छी? हाँ। दुनू टा तऽ सेम तुरिये लागै छै। आ तऽ बात तऽ आब फाइनल छै। फाइनल छै, भए गेलै ने बौआ। 26 जनवरी आ सरस्वती पूजामे अपने बाजा रहतौ, बुझली? आ मशीन बैटरी तोहँ चंदा नहि दिहे आ नहि तोहर दोस्त देतौ। अपन बाजा लए जहन, खुशबू डीजे साउंड बजैहन, अपने बजा कऽ भरपूर बजैहन, कोइ टेंशन नहि। आ चंदा नहि दैके छै तीनू आदमी। की भए गेलै ने? आब की चाही? चंदा के बदला में एते सामान जेतै, हमहूँ जाब जय हिंद जय हिंद करै ले। की रे बौआ? हाँ। आब भेलौ ना? हाँ। मास्टर साहब के कहि दिहे हाँ जे हमरा जे छै तीन गोटे के चंदा। चंदा के तरफ से की कहै छै एकरा? खुशबू डीजे साउंड सिनियन। नहि, ओ तऽ बुझलियै, डीजे कहै छै ने? हाँ। हाँ, डीजे जे छै बाजा हाँ से एतै। ठीक छै। ठीक छै। हमरा तऽ भेल कि अहाँ बात नहि मानबै। ए केना दोस्ती मने केना चलतै ने? हाँ, बढ़िआँ भेलो बौआ, तोहर दोस्ती हमरा बचत केलको, फायदा भेलो। तऽ कुशल मंगल छै, ठीक ठाक? हाँ, ठीक ठाक छै। चलै छी तऽ। ठीक छै। चलो। अरे, दोस्त से गर्दन मिलबी? रोज तऽ ट्यूशन में लड़ाई करबे करै छै, तब तक की गर्दन मिलबै? ट्यूशने में मिल लेबै। हाँ, तऽ जो ट्यूशन में मिले तोरा। ठीक छै। गाड़ियो रखने छी ने? गाड़ी छै, सब चीज। भेलै की, मकान बनि रहल यऽ। हाँ। चलू, आब हमहूँ देख लेलियै ने। हमरो एगो कनकिरबी छै बियाह करै लए। आब ओकरा बियाहमे अहीं एहिठाम सब बाजा जेतै। भए जेतै। जेतै। ठीक छै। ठीक छै।